होली है रे चुनालाल रे, आइ होली छै, होली नहि खेलबही? आइ कथी छै छै? होली, होली। आइ होली छै? हाँ। ले भाई, पुरान जमाना होली है। ले हमरा गल्ला लगा देला ले। ए, होली के दिन से नहीं लगेबो। हमर देखै छी बाबूजी सब फुचकारी खरीद देलकै, अबीर खरीद देलकै। हाँ। आ तकर बाद और कपड़ा नया नया खरीदने छै। अरे तोली बहिनी, अरे तोला एते चीज खरीद देलको तोल बाबू? हाँ। ले भाई, अरे तो आते दे पूरा गांव में लोग सब रंग रंग खेलते नहीं लो? पूरा खेलते पूरा गांव में। ये तोली के जबी ने खेल ले। ले। हाँ। ले जेतियो तो, लेकिन हमरा पास नहीं लौंग है, नहीं अबीर है, बुझली, आ नहीं पुचकाली है, कुछो नहीं है हमरा पास। तो तो केना खेले तो खेल लागी? कभी ना मैं के खरीद दे ले। ए, ठीके कहै छै चुनालाल, हम अखनते जाइ छियै माय के कहबै कि हाँ। हमरा पाइ दिए 100 रुपैआ, आ ओकरा के बाद हम देखिए कि हम पिचकारी खरीदबै, तकर बाद लौंग खरीदबै, अपील खरीदबै, आ तकर बाद एगो टोपी खरीदबै होली वाला की। हाँ, हाँ, हाँ। आँय? तब भेलै पूरा जमाना हाँ, होली। देखै तब छी तोला चाहते जब हम पूरा गाँव खेले ला की। हाँ, आ जुलूस सब में घूमै के छै पूरा गाँव। हाँ, हमहूँ जेबै, हमहूँ जेबै, जाइ छियै हम अखन माय के कहबै की। हाँ, हाँ। हाँ, ए जे झुनेलाल। हाँ। कहलियो कि हमरा ला लुकिया, हमहूँ घर पर से आबै छियो तऽ की। रुकबौ? हाँ, लुकिया ले, बुझले? आ, ठीक छै, ठीक छै, या तो हम रुकै छियै चौक पर। ठीक है, ठीक है, तू लुकिया, हम आबै छियो अखन के, हम माय के पैसा मांगि के। नाम नाम आइ होली छै। हाँ। भगवान, हम कते अभागल छी कि आइ होली के दिन में सबके घर में नीक निकुत बनल होते आ हम अभागल होलियो के दिन में नीक निकुत बना कऽ अपन बेटाके नहि दऽ सकै छी। केना के दियै? पाबनिओ त्योहार होइ छै पैसे लऽ कऽ ने। जकरा पास पाइ कौड़ी छै ओकरा तऽ हर दिन पाबनि जकाँ खुश रहै छै, आ जकरा पास पाइ कौड़ी नहि छै ओकरा खातिर तऽ कोनो पाबनि त्योहार नहि। पाबनिओ त्योहार दिन तऽ लोक भुखले सुतै हइ जकरा पास कुछो नहि हइ। तऽ हम की बना कऽ दियै अपन बेटा लए? आँय, इएह बैगन आलूके तरकारी बना कऽ देबै। की करि सकै छी? हमर घरवला गेलखुन बाहर के कमायब खटायब, लेकिन नहि, ओतौ हुनका काम काज नहि लगलै। आओर एगो तोहर दियादनी छथिन हमर दियोर, तऽ खूब पैसा कमाइ हइ, खूब पैसा छापै हइ अभी। ताहि दुआरे तऽ ओकरा जे मन होतै से करतै। ओकरा सामने तऽ हम कुछो कहू ला नहि जा सकै छी, किएकि कोन दर दियाद केकर होइ हइ। मुसीबतमे तऽ कोइ नहि काम दै हइ, अपनो अपनके नहि काम दै हइ, तऽ कथी लए हम ओकरा पास जाउ? इएह सब बना दै छी। की करबै? होली हइ तऽ हम की करि सकै छी? पैसा कौड़ी रहितै तब मेघे, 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 एगो बात तोला पता छौ? आइ होली छै। रे बाबू। की? हमरा पता छै कि आइ होली छै। तोला पता छौ? हाँ। ए मत की नहि तऽ एको बेर हमरा बतेबो नहि केली तू। आँय, हमरा तऽ बैल गाँव के लोग सबके देखलियै लोंग के ताहि दुआरे हमरा पता चललै जे आइ होली छै। आ तोरा पता हो मैगी? हे झूना लाल नहि हो, ओकर बाबू नवका नवका अथी कपड़ा खरीद देलकै, तकर बाद ते पुचकानी खरीद देलकै एते तऽ, आ लोंग के पैकेट सब खरीद देने। देखै छी याद चला हमरा लगा देलकै झूना लाल। रंग लगा देलकै? हँ। की करबही बाबू रे, झूनालाल के बाबू खूब पैसा कमाइ छै, ताहि दुआरे जे मन होइ से अपन बेटाके खरीद के दै छै। लेकिन तू तऽ जानिते छह कि तोहर बाबूके काम काज नहि लगल है बाहरमे, तऽ कहाँ से अपना पास पैसा एतै जे हम तोहरा खरीद दिअ? जो जो आइ होली छै, हम लोग कहलिए देलो पुचकाली टोपी। हमर बेटा बुधियार है ना। ना कोनो ना खातिर जिद, कोनो सामान खातिर ना जिद नहीं कर। दाइ गे, तो होली नहीं खेलबै? आँय? अरे कहाँ से होली खेलबी? आँय, पाइ करे छै एकोटा? जो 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 जो। हम ओते हैसियत जे तू रंग बिरंग के सामान खैते आय? आँय, रंग बिरंग के चीज खैते तू हो जाकर होली खेलते, हम फुचकारी कीन देती, अबीर कीन देती, कपड़ा लत्ता कीन देती। है हमरा पास पैसा? अरे हमरा शौक नहीं है कि हमरो बेटा रंग खेले, लेकिन नहीं है पैसा तो की करियो बाबू रे। बाबू के गई ना। तोरा कहला से पहले हम कहने छियै तऽ नहीं छै हुनका पास पैसा, तऽ कहाँ से भेज देतौ? नहीं गो, मला गया होली के दिन में हम नहीं देला बा, सबके मुँह तकबा, बैलगांव के लोग जब होली खेलते हम नहीं खेलबा। आँय? तऽ की करबी तऽ? ई होलियो त्योहार हो, कोनो भी पाबनि पाइए वाला के लेल होइ छै, पाइए वाला के लेल। माय कोनो गे। गरीब दुखिया जे चाहते कि कोनो पाबनि तिहार दिन कोनो नीको निकुत खालू से कहाँ से होते? गे माय आय गे। पैसा कौड़ी रहते तब ना। ई जब जल कहलियो कि एगो बात कहला। कथी? कहलियो कि जो ना अपना चचा के कहिए कि छे पाइ देतो कुछ मदद कर दे आ फिर बाबू कमा के भेजते ना तो तू दो दिए। आय रे तू कैला हमर मुंह खाली करवाबऽ चाहै छै? तोरा की लगै छौ? आँय तोहर चाचा चाची देहवाली हो कुछो देहवाली हा? देते ना अपन है ना। हाँ। अपन? हाँ। अरे बेटा, हम एहि अपना दुनिया में- बाबू के ब्याह भेले ने गे तऽ अपने बुझलियै ने। तोहर बाबू के ब्याह तोहर चचा हो। हाँ। लेकिन एहि दुनिया में कोई केकरो नहीं होइ छै। आँय कोई चाचा कोई भतीजा नहीं, कोई दौर कोई दियादनी नहीं, कोई भाई भैयारी नहीं, सबके अपना से मतलब रहै छै, बुझलै ना? आँय जो तैयो जाइ ने एक बेर कहियो गा कहियो कि जा हाँ, बाबू तऽ कहियो कि जे काम काज नहि लागे पाइ नहि भेजलकै से पाइ के मदद कर ला मदद कर दो तो वही के हमरा पुचकाली कर दिया चुप रहो टोपी न कर तू। दिया। अगर ओकरा पास हम जेबो करबै आ कहीं नहीं जे देलकै कुछो हमरा तऽ हमर केहन मुँह भऽ जेतै? एक बेर तू जाके देखी ना देखी ना जलूले मदद कर दे चाचा चाची। अच्छा ठीक है, जब तू जिद करे छै तऽ जाइ छी। हाँ जाके देखै छी हम। ठीक कहै है छी। जो जल्दी यार। यौ सुनू ना, अभी हाँ, तक पुआ खा लू आ साँझ में मांस भात खा लेब। आँय हाँ बनाओ बढ़िया तरीका से पुआ आ मेरे बेटा के खिलाओ, खिला के इसको पट्ठा पहल बनाओ। बेटा के तो खिलेबे पिलेबे हाँ, करबै। ये अपना कुल का उजागर करेगा, मनसुख का कुल का उजागर करेगा। ये मेरा इकलौता बेटा है, इसको बेटा ई खूब के कर खिलाओ। अपना दुनू गोरा के ना आ देखै छी खिया पिया के मोटगर टटगर छी बनेने, नहीं देखै छियै? अरे मेरा बेटा है ना, खाएगा पिएगा मौज करेगा होली में। बउआ तुमको कोई चीज के कमी नहीं ना है? नहीं बाबू नहीं कमी छे कोनो चीज के नहीं। अगर कोनो चीज का कमी होगा तो यार बोलना हमको, हम तुमको देंगे खरीद को सब चीज। नहीं बाबू तू तो पत्ते पत्ते अपने मने दे दे बाबू। हाँ, अरे तुम मेरा बेटा तो देगा नहीं है, किसको हम देगा बताओ? मैं अरे दे बेटा। पुआ दे ने मैं दै छु बेटा भ गेली देखी ना। दियो जल्दी हमरा बेटा के खुआओ। ना बेटा के नहीं देबे त केकरा देबो? हरि हरा ना ले खा। सोनापुरा में हो रंगालू शुरू कर। रुक ना, पकतो, पकतो काकी, पुलिया छै। यौ अदया खा ले। ला बेटा ला, तेरा हाथ अरे से खा। खाऊंगा तोरा खा दाल हम न छनी चारो दिन खा। बेटा सब हम ही सब पाबै छियै। अपना बेटा के मुंह से खियावे अपना बाबू के सोना के। ले, मैं तू खा ले ले खा। तू खा ले, खा ले बेटा। ए डार्लिंग, हाँ यौ। तुम्हारा मुंह सुना सुना है। सुना सुना है। ले बेटा खो यार, खाओ खाओ। लो सन्ना, लाओ, खा। हम तुमको देखी, देखी। लगा देते। अरे घर वाली घर वाला नहीं खेलते होली तो केकरा से खेलते? पहले हम अहाँ से खेलब, अहाँ हमरा से देखो। खेलबै, तब ना सबसे खेलबै। खेलको बेटा। बाबू हमहू माय के लगबै छियै। एक एक थोपी अरे। मारबो के मुँहे लाल कर देबो। हम माय तू छी, माय माय के के लगेबी लगौने। रे। तऽ की हेतै? की माय के हेतै कोनो ना? रंग तू लगेले। नहि लगा सकै छी, मैं आउ तो। देखी देखी छाड़ा के काम। सुखा बौआ। हाँ? ओ भाग भौजी श्री, भौजी श्री कथी ला एलै हमरा दुआर पर आइ? ओ हम तऽ बिसरि गेल छली, आइ होली है ना। हाँ, आ, बस फिर न कथी कहे लागे गेलखिन हँ से। आ, आ, भौजी हाँ हमर बड़का भाई के कनिया बड़की भऽ जाय, आ होली के पहले नीचा से शुरुआत करे। हमरा रंग नहीं लगाओ बुआ। आँय? नहीं रंग लगाओ ना। नहीं लगाओ रंग? अच्छा हाँ कनी कनी लगा दिया। आ, ले आ, पहले नीचा से शुरुआत करे। अरे आ, आ, कते पी लेने छी। अल्लाह। नहीं मुंह में हमरा से नहीं करबे। हाँ बुझ गेलियै ना, मुँह में नहीं, मुँह में नहीं। अरे सगरो दुनिया से अहाँ रंग खेलू, मगर दियर से कथी ला खेलू? कथी ला खेलबै? जाओ, हमहूँ अहाँ से नहीं खेलब रंग, नहीं खेलब रंग, नहीं लगाओ। सगरो दुनिया से रंग खेलत, अपन दियर से नहीं। हट हट जाओ। मनसुख बौआ यौ। हाँ अहाँ लग काज से आयल छलहुँ हन। काज? हाँ। कोन काज? कहले कि अहाँ तऽ जनते छी कि अहाँके भैया बाहर रहै छथिन, हुनका काम काज नहि लगल है, पैसा कौड़ी नहि भेजने छथिन, तऽ हम चाहलियै कि आइ होली के दिन छै, किछु पैसा के मदद जे कर देती तऽ बहुते नीक होइतै। हट, कौन भैया भैयारी हो? ओए ने हमारे भैया भैयारी है क्या मर गया। हाँ, अरे वो कमावे है ओतऽ पे तो उ की करे है? हाँ, अपने में खर्चा करे, ओकरा बाल बच्चा के सब नहीं ठिकाना सका। हमरो तो घर है, परिवार है, बच्चा है, हमरो तो खर्चा है। हाँ, आइ सबके देखो। हाँ, कहू ना, हमरा पास कुछ नहीं है, जाओ। हुनका काम काज नहि लागल छै ताहि दुआरे एलो हँ छोटकी। ओकर ठीका हम नहि लै छियै, काम काज बजथिन नहि ना लेबै। कथी कहै छथिन? कहली कि हँ, कहलहुँ हन किछु पैसाके मदद जे करती अहाँ। होली के दिन छै, हर घरमे नीक नीक बनल छै। हमरो बेटाके शौक लगै कि मम्मी के कुछ नीक नीक बनाना, हमरो रंग अबीर खरीद देना। ताहि दुआरे एलहुँ हँ। अगर किछु पैसा दितियै अहाँ नहि तऽ हमहूँ अपन बेटा ला नीक नीक बना दिती, रंग अबीर खरीद दिती, ओहो खेलतै। तऽ दिअ ने किछु पैसा हमरा। आइए दीदी, बता दू तऽ अहाँके पबनिए तिहार ने घटि जाइ हवा होलिए ने आ सब दिन कहै छै हमरा लग पैसा ना, पैसा ना हवा। कथी भीख मांगै छी पबनिए दिन ने? पुराने कहावत में सब दिन खाई हा आ पबनी में लड़ाई हा, सएह पर अहाँ सब दिन खाइ छी, बढ़िया बढ़िया चीज, आ पबनी में लड़ाई छी। हाँ हाँ, कंगाली धऽ लेन हा से कहू ना, कंगाली हैं। कथी भैया नहीं कमाई हवा, नहीं दै हवा अहाँके? छोटकी, अगर अहाँके भैंसुर कमेथिन तऽ फिर हम अहाँके पासमे कैला अयती मांगै लए? तऽ ओया मरि गेल हवा से कमा के नहीं दैया। छोटकी, खबरदार, कथी छै या? सही नहि में दै के कहै। अहाँ तऽ नहि दिअ आ हमर घरवला के ना सरापू नहि, सरापू नहि एना। तऽ केला जा मांगे? हम मांगे अयली एहि दुआरे कि दर दिया धऽ जाइ छी और इमरजेंसी में कहियो हमरा मदद कर जात, लेकिन नहि। ए! सब दिन के तेहन ई रहि गेली। दुनिया में दर दियाद कोई केकरो नहीं होय छै, भाई भैयारी कोई केकरो नहीं होय छै। सियाना, अहीं सब नहि कमाइ दर हवा। दियाद भाई चलखिन भैयारी मांगे लागी। जाओ, हमरा पास किछु नहीं अहाँ सबके दिए के लिए, जाओ। ठीक छै। भाई भैयारी दर दियाद ठीक छै, करे। कोई बात नहीं, गलती भऽ गेल सरकार जी, अहाँ सबसँ हम मांगि लेलहुँ, गलती भऽ गेल। हाय के बात कहियो नहीं आब मंगैला, कहियो नहीं आब। सही में लोग कहै है कि दुनिया से मांग ले लेकिन दर दिया के सामने कहियो हाथ नहीं फैला, जिंदगी भर ताना भरते रह जाए जिंदगी भर। जाओ। कथी आबै छियै? एबो करै है, ऐठ के चलो बगा, देखली देखली कहै ने की दिन साहब पर। अरे मैं आगे चचा पाइ देलको तऽ दे ना, हम होली खेले ला जेबै, जल्दी दे ना हमरा। रे बेटा, आय। तोरा हम पहले कहने छलियो कि वो सब नहीं देथिन। नहि मतलब देलकौ? छै, अरे दर दियाद के के कर भेलैया, जे अपन होतौ के के कर भेलैया। आय, पहले हम कहने छलियो नहीं जेबै, लेकिन तैयो तो जिद केली हमर चाचा, जो मम्मी के जो देतौ। रे बाबू, एहि दुनिया में कोई केकरो नहीं होइ छै, कोई केकरो नहीं, सब मतलबी छै सब। जब तोरा पास रहतौ नहीं तऽ 10 कोई पूछतौ कि हाँ पैसा लेबऽ, आ नहीं रहतौ तऽ कोई 1 रुपया तक नहीं देतौ, आ देतौ नहीं तऽ देतौ आ ऊपर से ताना से मारतौ। कहत तही दुआरे कहै छलियै रे बेटा, जेकरा पास पैसा कौड़ी है वएह त्यौहार मनेतै, अपना आरके पास नहीं हो तऽ कुछ नहीं कर सकै छै, बस चुपचाप घरमे बैसल रह आ खाली तमाशा देखैत रह, देखैत रह केहन जालिम दुनिया छै, देखैत रही इएह। कियो दर्शक बंधु, सहिए नहि कहलियै हम? आँय कहियो तऽ अहियो, जेकरा पास पैसा कौड़ी है से पाबनि तिहार मनतै, जेकरा पास नहीं है तऽ ओ ओनाहिते रहतै ने। लेकिन नहि, एना नहि होबऽके चाही। अरे जेकरा पास पैसा कौड़ी नहीं है तऽ धर दिया छी, चाहे छोट भाई लचरल है चाहे बड़ भाई, ओकरा मदद करियो। पाबनि तिहार खुशीके त्यौहार छै। आँय, सबको हिल मिलके पाबनि मनाओ ना, होली दिवाली सब कोई मतलब हिल मिलके मनावल करू। कोई लचरल व्यक्ति रहत ओकर मदद करू ना कि एना धितकारि के भगा दू। एना देखै छियै केना हमरा आरके भगा देलकै। लेकिन अपने सबके कहै छी एहन नहि करब। अगर अहूँ सबके आसपासमे कोई अपन दरे दियादमे चाहे कोई गाँवेमे लचरल है आ मांगय अबै है तऽ ओकर मदद करू ना कि एना भगाउ। हँसी खुशी सब ने पाबनि मनेतै यौ, सबके हक छै कि हमहूँ पाबनि मनाउ। तेनाहिते सबको हिल मिलके होली पाबनि मनाउ अहूँ सब।